सोना सट कोनिया हो दीनानाथ हे घूमै छ सन सार हे घूमै छ सन सार अनदीन उगै छ हो दीनानाथ आहे भोरे भीन सार आजू के दिन हो दीनानाथ हे उगल किया दे रहे उगल किया दे बाट ही भेटी गेल गे आबला एकटा निरधन पुरुष एकटा निरधन पुरुष धन मदियते गे अबला हे लागल एति देर हे लागल एति बेर बाट ही भेटी गेल गे अबला एकटा कन्या कुमारी एकटा कन्या कुमारी बर दियते गे आबला हे लागल एति बेर हे लागल एति बेर अनदीन उगै छ हो दीनानाथ आहे भोरे भीन सार आजू के दिन हो दीनानाथ हे लागल किया दे रहे लागल किया दे बाट ही भेटी गेल गे अबला एकटा बालक कुमार एकटा बालक कुमार विद्या दियते गे अबला हे लागल एति